हमर फेवरेट है खाइमे। गरम कते लगे है माय गे, चूल्हीमे बनबै तऽ हमरा बड़ा झाँव बुझाइ। जीजा खोलू ना, देखते लोक तऽ कथी कहते। जीजा नहि, हम अहाँके घर वाला छी तऽ ताकू ने मात्र। खोलू ना, लोक कहते तऽ कथी कह। देखलियै अहाँके कोन जीजा छलै? है, अहाँके दिमाग नहि करत है? आगो तोरी कते अफसोस में कथी लाबै छी, एते रिसाइ छी कथी लए? कथी रिसे रिसे तऽ कथी अहाँ पूजा करू थारी लऽ के? चुप न। और किछु कोइ भौजी और के भैया आर के? भैया भौजी गेलै बाजार। बाजार? हाँ। गो अकेले छियै? हाँ, अकेले छी। तब अपना से काम धोत तोरी के कहू बाबू, चलू ने कोनो ठाम बैठबै। हे, हमरा बैठला फुर्सत नहि, हमरा खाना बनबै के। प्लीज कम से कम एको मिनट के बात हमरो सुनू ने। एक रत्ती बैठबै, एक रत्ती गप करबै यौ। बड़ी दूर के आदमी छी हम, अहाँ खातिर हम जान लगा देने छी। अहाँ कोनो बात